हमरा बड़ डर लगैया। माय कथी कहती? कर रहल छियै हर माय जाने ही नहीं कुछ बोलती माय गए। जानी है। हाँ तो कथी जानी नहीं। कहाँ कहाँ कॉलेज हम कह देने छियै। कथी लोग आए एनिया ना ए मेजबान चल लिए ओए केना छै मेजबान बैठू ना खुशियान के धइले गई आउ ना मेजबान फिर आउ ना बैठू केना घबराइ छी मेजबान हम हो my साउस अहिला बैठ भाइ जा बैठ रहल बैठ रहल अगर बैठ गए जो चाय चढ़ा दी तो मेजबान कथी आन चाय आन दू कि ठंडा आन दू जा मेजबान केना डराइ छी जेने अहाँके मतारि तेने हम मतारे भेली नहि साउस कोनो मतारि से कम होइ है नहीं कि पानि लऽ के अपने जल्दी चाय चढ़बऽ लगले। नहीं नहीं ठीक है। आज कहे मेजबान केना तऽ आब सब कहू बात विचार केना हम घर के हाल खबर सब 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 ठीक है। बुझाय अखन तक अहाँ हमरा माय नहीं मानने छी मेजबान। नहीं माय मान लेली माय। कहे मेजबान कहिया बियाह शादी करब से कहू जहिया अहाँ कहब हम तहिया करा देब। अब लू ये क्यों तू पानी पी। कथी कहलियै माय? कहे कहिया बियाह शादी करबै जहिया कहब हम तहिया करा देबै। आब देखियौ माय एमरो 10 कंप्लीट होय वाला है। हाँ आ जेहने 10 कंप्लीट क के 11 के फॉर्म भरि देबै आ तब एकरा ओसेनरा देबै। बड़ चिकन मेजबान इहो ठीके रहतै कि पढ़ लिख लेब तऽ आर बढ़िया बात है कि हमर बेटी सुन के तऽ नहीं पढ़ैली आठे क्लास तक पढ़ैले हम छी। पढ़ा देबै की? नहीं नहीं मेजबान नहीं कोनो जरूरी है ओहन पढ़बऽ के बियाह शादी करके घर के काम धंधा करते कथी पढ़ते लिखते। सेहो बात है कतबो पढ़ते तऽ बेल नहीं चलबऽ पड़ती की। हाँ मेजबान से चीज अहाँके नहीं कहऽ पड़त काम धंधा के सब कुछ के लूरि हमर बेटी में सब सिखा देने छी। ठीके है। आइ मेजबान अब पहली बार हमरा अंगना में अइली कथी खायब माउस खायब कि माछ खायब? आ माछ माउस में ओते हमरा खाय में नहीं निमन लगैया। अच्छा लेकिन अब अहाँ कहै छी तब जांग वाला मुर्गा के हाँ मेजबान लेग पीस। नहीं कोनो बात मेजबान बहुत छोट मोट बात है लेग पीस हम तुरंते बना देब आ रहबै किन्तु 4 दिन कम से कम। तू 4 दिन? हाँ होतै। ए रहबै मेजबान नहीं कोनो बात I leg पीस खा लू काल तरुआ बना देब परसू माछ बना देब 4 दिन खस्सी बना देब आ तब खा पी के तब जायब। हे हमरा चिकन के देखबै मुर्गा उड़ा के नहीं। बाबू बाबू हमरा बड़ डर होइ छल। ये माय काट रहल छियै नहीं तऽ हमर माय के अपना से बजी है। नहीं कैला नहीं कैला हमरा हमर छाती अपने मने धकर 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 मारै छलै। ओते नहीं डराउ बुझलियै हमर माय जाने है के। चलो ताला घर में बैठे नहीं बैठू आदमी सब देखते तो कते कहते। बिरिया बना लै छियै बड़ चिकन रौदा उगै ही अखनी आ भऽ जे जतै तऽ कनिका पठा देबै मर्दवा लग विदेश आ हमर मतारि के बुढ़िया के पारा नहि सकैए तऽ ठंडा मे हम ई पठा देबै बना उना के। बड़की काकी के घर ई है छोटकी काकी के घर ई है हमर घर देख लेलियै। आ रौ बहिन एते देखबै छियै ताहिके मतलब अहाँके खानदान बड़ी बड़का है। ये हमर खानदान नहीं बड़ी टाइम के अब तक एतबे देखली आरो बाहर रहे है। एहि लागी कहलियै कि अहाँ एते के बारे में सुनैलियै आ केकरो पंजा में पड़ि जेबी तऽ हमरा मोड़ि देत। ये कोई अलग डराइ छी यहाँ हम छी नहीं। तैयो कनी कनी डर होइए भीतर से। नहीं डराउ अहाँ ओते। आब अहाँके के हबैया? हमर होय वाला घर वाला है बुझलियै अहाँके कोन मतलब पूछ पाछ करके यै? ए होय वाला घर वाला तऽ एखनी भेल तऽ नहीं है नहीं? हाँ भेल नहीं है लेकिन होबे करते 100% गारंटी है। बाप रे बा गारंटी है। बहु बहु कत के लड़का है कनका हटू ने कत के छियै नंदोसिए हो अब कत घर हवा आयु ना। आय अंजलि बौक हवा। हे बौकनी का वहाँ के भाई होत बौक डरा गेल है। आय तऽ हमरा सब केना डरै छै बियाह होतै तऽ हमसब तऽ गाल लैठबे करबै मजाक करबे करबै। अले नाम कथी नामो नहीं कहतै? अर्जुन नाम। ओ अर्जुन लेकिन एगो बात कहू अंजलि काछे कुमार छी अखनी तब जे छड़ा के घर में लबै छियै से नीक बात नहीं हब। हे कथी नीक है नहीं नीक है नहीं से हमरा तऽ बुद्धि नहीं सिखाउ बुझलियै। हमर माय किछो बोलबे ने करे अहाँ कथी बोलै छियै? अहाँके माय कुछो नहीं कहै है? नहीं बोली ही किछो। ओ ठीके है लू तऽ नीक से रहू जा नंदोसी जी जा जा गाँव के नाम नहीं कहै है। नीके से रहै छी जाउ ना। आय आय एगो बात तऽ कहिया बियाह करै छी से अहाँ आइए घर में घुसा लेने छियै? आइ बियाह करबै। ओ करबै जकरा जे मन से करैया। हमरा छिक लगै हे तो रह रह के हाथ चल बिछल है तो डर नहीं लगता है? भौजी है त नहीं हाथ चलाय। ए भौजी चलै तो जाइए कनी मजाक कर लिया। ए नहीं जरूरी नहीं है, पठुए ला। अइले के ला बैठो नीचा, चल न बैठो। चलू। जेहने तेहने छलै मेजबान कहने माउस दिन दिन फिले फिले वाला आनि देलियै। चाची करगर से भुजि देबै आ मेजबान के पहिले भुजौटे में निकाल के मेजबान खाउलू। बेटी आनि देलियै? हां माय। मेज मेज मेजबान का मेजबान घर में हो तू त घर में। हां भने सुता है क्या कते प्याज वाच चिरने छलै एली माउस देखि ना। हाँ चिरने तो छी मैं एगो एकटा बात कहियो। कथी? बोले भोजी ना। हाँ हाँ जे हे अर्जुन के ना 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 कर के पूछ पाछ करी छले कत घर है कथी नाम है आना के छला यै कुमारे में है ना छला सबके लबै छी घर में त हां निमन करै छियै। के दैया ओइ बेट खाओ के कोन जरूरी हमरा घर में झाँक के वो हमर दरह के दिया धब तू जो प्याज से तो हम आबु कनिका के दैया गे देखी त केहन मौगी है के आई बेटी के बियाह नहीं भेली आ जोन की बेटी के घर में रखने है आई अक्षरों के घुसा लेलकी बोलू बियाह होती तो होबे करती बुझली तो कथी एखन से घुसिया देते घर में आय मेहमान मेहमान दे हमान करे छै। पढ़ ले मंत्र पढ़ ले, मंत्र बिना पढ़ले पेट भरियो तोरा कहियो आय। है कहलो ना किया त आबै छी आय? नहीं तो हमर जमाई के टोका वाला किया आय अहाँ के जमाई के हम कह देलियै कथी? करा तू टोकली ओकरा करा पूछ पाछ करे छलहिया? हे ये जमाई वाली ओना जोर से नहीं बाजू हमरा पर बुझलियै? नहीं नहीं हम घर में नहीं रहै छी तू हमरा घर में जेबे केला। हे अहाँ के घरे नहीं गेल छल से ओते ओ किया छी दीदी के छत पर गेल छल अपन साग सुखाबे लागी बुझलियै तो सबके छत पर कनेक्ट तो देखली दुनू के हुल हुल बतियात तब पूछ देलियै। केना पूछबे तू आय? तू कहीं दौड़ दिया छै हमर आय से तू पूछबे? हे भगवान पूछ देल त बड़ भारी के बात भ गेलै। हां बड़ भारी के बात है, हमर बेटी के काने सन के मुंह भ गेल छै। गई माँ गे टोक देलियो छड़ा के तै लागी हम पटिया लितियै। कोन ठेकान तोरा सन मुंह किया? हां चुप ऐसा कनी जबान पे लगाम दू बुझलियै ना जीव घींच लेब सीधे हम। हे बेसी हमरे बाउरी नहीं बता बुझला कि नहीं? हमरे घर में के हमरे बुजुर्ग सब बच्चे निकलो ऐसा दाता अपन जमाई के अपना घर में राखू ता। जेबे कर छी कि हमर जमाई तब राखब रे तोरा सन सन के हो जमाई। जमाई बाली बनै हब हमरे घर में के हमरे में चढ़ के बजिए लोल पकड़ के ओदार देब अपन गलती नहीं देखैया टोला के चार गो लोग देखते तो वो हंसते थू थू करतै आय से छड़ा के घर में घुसै नहीं है कह देलियै हम निक बात त कट कटा के लागि गेल ग सतबरती सब। हेलो गे मौसी गे अर्जुन गेलौ गा? नहीं गेलौ गा? ए हे नहीं गेल होते कत गेल होती मामा घरे गेल होते बुझी छी सार मामा घरे गेल होते। हेलो अब मामा हौ अब अर्जुन पहुँचल हा? नहीं पहुँचल हा? ई सार कतऽ चलि गेलै? रूपचंद बड़ परेशान छै बौआ। की कहै छा भैया अर्जुन माँ कतऽ ने कतऽ चलि गेलै यऽ पढ़ पढ़ऽ गेल छलै आ पढ़ीमे से ओन्ने से ओन्ने गायब भऽ गेलै आ कोनो छौड़ा जेने गायब भऽ गेलै कि कतौ भुतला उतला गेलै कतौ तकै छी तऽ भेटबे नहि करै। अच्छा फोन करऽ फोन करऽ। हेलो गे फुआ गे अर्जुन गेलौ तोरा घरे? नहीं गेलौ अच्छा ले रख नहीं कुछ हो ले फुआ नहीं कुछ हो ले रख। हे भैया तू बैठ कनी हमरा देखऽ पड़ती छड़ा कतऽ गेलै नहीं गेलै नहीं जाइ छी स्कूल पुग। हाँ हाँ स्कूले पुगबै स्कूल में होते कि केना कतऽ खेल गेम तेम खेलऽ चलि गेल होते हमरा बुझाइया। हाँ देखो अर्जुन चलै सारी स्कूलो में नहीं भेटलै कतऽ चलि गेलै कतऽ राम खोजिए एहि गाँव से एहि पार भऽ गेली ताले हम। अरे अर्जुन चलो बौआ ये केकरा हल्ला कर छियै कोन गाँव घर हबा? हे या स्कूल के पछाड़ी वाला गांव में हमर घर है। ये कोई हरा गेल ग से? हाँ हमर भाई है 10 क्लास में पढ़े है छेटगर है कार्य है एकदम पतले है क्या। ओ नाम कहलिए अत कोनो मैच उच होई है कतौ? नहीं होय है। यहाँ भाई के नाम कथी है? अर्जुन अर्जुन अर्जुन। हाँ अर्जुन। अर्जुन के कोनो गर्लफ्रेंड उर्लफ्रेंड हबा? नहीं नहीं हमर भाई ओइ गर्लफ्रेंड तलफल चक्कर में नहीं है। तब वो वाला अर्जुन नहीं होती एकर भाई दोसर कोई होती तब। को, को, कौन वाला कौन वाला अर्जुन? नहीं हमरा टोला में नहीं हाँ। से एगो छौरी है कत कैसे हम बियाह करबै तो ओकरा लैले है घर अर्जुने नाम ही ओहु छड़ा के करिए करिए छोटे छोटे ही आथी कलर के कपड़ा पहनने थमन कहै छी माटी कलर के जींस पहनने छलै हाँ, करिकवा। आ चेन वाला अथी। हाँ भेस्ट। तब हमरे भाई होते कत कत देखलिए कत अहाँ के भाई? हाँ? हे या ई चार घर हट के सटले जे चार गो घर हबा हाँ। वही घर में है। उहे वही घर ने है। हाँ वही घर में है ओना दोसर कोई के घर ने हूँ लाजत। अहाँ चलू ना घर देखा देब, अहाँ चलि आयब। हम घर देखा के चलि आयब, हमरा मौगी जरे झगड़ा नहीं करे के, बड़ी नंगटीनी मौगी है मतारी बेटी। हाँ से केला कोई झगड़ा करते, हम अपन भाई के ले आब लग के चलि जाब। भाई के ले आब, अहाँ के भाई ओए हब जमाई बन के। है केकरा घर है? ये ऊ है बकत कहे राधा है नाम दीदी के, ओकरे बेटी जरे प्यार करे है भाई। मारब सर के नतनी के, हम हमर भाई के को सब प्यार त्यार नहीं करिया आ जमाई बनाबिया। कनी चलू त ये चलू त बौआ। चलू ना चलू ना चलू ना, चल, अगाडि अगाडि हैं? बढ़ू ना, अगाडि बढ़ू। चलू त आउ त आउ त। आब भेलै ने बड़ मोटकी हमरा लग जमाई जमाई करै छलियै, तनिका ओ मर्दवा के घर देखा दै छियै आ तब ओथी त पुछबै कथी भेलै। कोन घर है? इहे घर हम बुझलियै, ये घर है? हम जाइ छी। ए हे कतऽ जाइ छी? कनी हल्ला कऽ दियौ ने। ये बुआ ये अहाँ हमरा गारि सुनाइ। कैला गारि पड़त? कनिका हल्ला कऽ दियौ ने, हमरा भाई के लाब हम चलि जायब। ये अंजलि बुआ ये यानी यही होता हमरो बुआ अर्जुन। चुप ना, अहाँ के होय वाला पति देव कहाँ? कनिका बजैयौ ना। बोला बता। बेटा है बस ओना हल्ला छियै अर्जुन। ये कथी कहिए? अब बौआ कहाँ है? बौआ हमर बौआ कहाँ है? अर्जुन जा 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 जा। रे तू कथी करे चले घर में? भैया हैं? हमरा ऐसे बड्ड जे डर होइया। डर? अरे बौआ अहीं अपने घर जमाई बन के आयल छलियै, डर के होइया। अपने से नहीं लिया तो के लेल कुआ? ये हमर गर्लफ्रेंड। ई तो तो गर्लफ्रेंड है? हाँ। तोरा कथी कहै छलियौ? पढ़ाई पर ध्यान दही, लड़की पर नहीं। भैया ऐसे लो चलना रंग बिरंगी आदमी सब वो भी हमरा नहीं निमन लगती। हमरा यहाँ के भाई के मत तुत मार देने। ये ओना नहीं रे, हैं, चुप। यक्के थप्पड़ देबो ना। तोरा से पूछ लेगा हमरा भाई के तो लगाइल तो पूछ ले हमरा तू। ओकरा बच्चा के घर में रखा से पहले पूछऽ पड़ै है। हम प्यार करछी त लखनी अब प्यार क्या चाहिए? हम मारब किंते हम कि ना। निकल निकल रे भाई, चले चल चल। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। पकड़ी है। हैं? छोड़ ले कर छोड़ ले, तोर बाप है ये हमर भाई है, छोड़। घर वाला है। हैं? चल, देखी, चल। चल। अब चलू भाई चलू। लाज नहीं होइया। नखला कहि सही बाली बनी छली, सही बाली भरने भेल। के माँ गे हमरा घर वाला के लो गेलै। आब बंदे सौतीन बेटी के हम आबे त अपना माय के कहबी सब बात। ले बेटी ले मुँह का करै छी गाय? के माय कथी कहिया अर्जुन के लके चलि गेलै। गे के लऽ के गेलै? ओकर भैया आयल छली घर। ओकर भैया आगे घर देखल छी ओकरा सब कोई के? लवली भौजी लके आयल छली। लवली भौजी ओ सब दिन के बिना आगि लगल नहीं पेट भरले है। गे बेटी तू नहीं कानू, तोहर घर वाला तोरे रहतो बुझली, ओकर नहीं भरते ई लका तू घर में हम अबै छी। गे के ना तो के हमरा अर्जुन के लाबती है। बड़ बन छल जमाई बा भेलै नहीं आब। आब आब मोट के टांग पर साइड के ओ जमाई के अलार प्याल दुलार करती, माउस खीबी माउस। आ बेटी ओकर बाबू केना हाथ छली पकड़ि लेने ओकरा भाई के गाड़ी में हम घासोला बनि गेली ओकरा सबके ओहि लफड़ा में। हम तऽ ताली बजबी छी, भन्ने भेलै भन्ने। एहन एहन के एहन होय के चाही जे लोक के देखबै डहई तकरा गे डहा। गे गे सौ तीन बैठ खाउ की तो बात कर तो हमरा घर केना टपले फेरू गई? कोनो कते लाज नहीं भेला ओइ झगड़ा कर जे टाइम गेल हमरा अंगना में। कथी के कथी के लाज? हमरा कल के घर देखा दे त हम अपन घर देखा देलिया। गे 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 हमरा जमाई के देखा दे जरनी पकड़ छल त हमरा कहि देते। हम बेटी तक से कहते कहते होबा गई जे गेम खेला से हमरा साथ खेला के सौ तीन केना हम बेटी से गाथ कर छे। के दीदी अखन त हमही जान लिया त हम अहाँ के दूगो बात कहलिया आ टोला समाज के लोग जे जानते कथी कहते बाप रे बाप फलनावा के घर में छड़ा है जुआन बेटियो है गलत बात करत होते या ना है वो ना है 12 रंग के बात लोग के बनबे टाइम लगे है। हैं त अहाँ के बेटी है त अहाँ नहीं सोचबै कि केना के हमर घर के इज्जत झापल तोपल रहे कि अहाँ चाहबै छिट्टी से दे। कनिया है एगो बात कहिया, छौरी के मुंह देख के ओकर मन देख के ने हमरा ई बात सब सोचेबे नहीं करै छै। बच्चा के ओते फ्रीडम दिया के नहीं होय है से नहीं था। आ बेटी जाति के नहीं कनिका दवाइये के राखऽ पड़ी है, नहीं कही एते हाथ ऊपर जाय लागी। से तो हमर मर्दबो हमर मन के बात बुझला कई दिन कोशिश केलके, लेकिन हम मन के बात मने में दाबि लेली, नहीं जाना देली मर्दबा के। आ भैया जे जान कहूँ तब के my गे हमर मर्दबा जे जान लेतै त हमरा त बड़ मार मारते छोड़ते नहीं। हाँ तब जब मर्दबा से अते डर होइया त हमरा ला फाड़ बान्हि के केना एलियै लड़ऽ लागी। कहै नहीं छै कनिया छोड़ के मुंह देख क मुंह देख क जब बियाहे करे के इच्छा है बेटी के आ बेटियो के मन है हम नहीं रही माय घर में बियाह करके चल जाए भैया का बदियो आब तऽ अयबे करत जे है दिन से है दिन में अपन नीक घर बार खोज कऽ बियाह करवा देबै धूमधाम से आ ई लफड़ में जे पारै छियै अभिये से तऽ नीक लगै है नहीं है कन्या तू हमर आँखि खोल देला पूरा गाँव समाज में तऽ हम दू छिया भऽ जेती भऽ जितै काछ कुमार बेटी के छड़ा छेड़ से हइते के राखऽ पड़ी हाँ बुझ गेली कन्या कथी कहिए झगड़ा करे के मूड में आयल छलै लेकिन आब झगड़ा नहीं करबै जाइ छियै छोड़ी के थुरबै ओ छौड़ी के जाओ आ समझेबै बेटी ई सब में नहीं पड़ अखन ते सब बुझलियै बुझ गेली कन्या जाइ छी हम के हाँ, तऽ छोड़ी के जाउ। समझाबऽ पड़तै जाओ इहे बात जे शुरू में बुझ लेने रहते तो ये तऽ नटंकी होते आय आ झूठे के ओहो आब अपना भाई के मारैत पीटैत होते यानी इहो बेटी के मारते ये नहीं मारबै या दीदी ये धिया पुता के मती एहने होई।